देती हमरा। तोरा एको बेर डर भने होई हो, डर भने हो गे। बेर बेर तोरा समझाबै छौ कि बाप के फोन कर जे दहेज वाला रुपया बाकी हिस्सा दैला, तो तोरा नहीं देत रहै हो, थोड़ा नहीं दे हो। हां गे बैठल बैठल खाइ छी आ भरि दिन हेलो हेलो करते रहै छी, मैं भोजाई से बात करते रहै छी। आ ई बात नहीं कहि सकै छी कि बाबू हो पैसा जे बाकी है दहेज वाला जे भेज दैला। भीख मांगै छौ तोरा से गे, भीख आ के लगे हम नहीं कहै छी, हम दहेज के रुपया द्वारे बतिया। मिस्त्रिया बोली जे बजै छै ने त मन होइया तोहर कल्ला धरी आ पापड़ जका चुरचुराबऽ लगती, पापड़ जका चुरचुराबऽ लगती। मन तो ये आधा दांत हमर बुझाइया जेना पिसैत पिसैत खिया गेल। अरे लाइट के भूत बाप से मानबे नहीं करे है, एते दिन से समझावे समझावे थेथर भ गेलियै आ तैयो बात नहीं माने। कहै छै कि रुपया मंगा, हम बिजनेस करब, किराना दुकान खोलब आ चाहे कोनो कपड़ा के दुकान खोलब। रे हम बाइक के बैलेंस करब, सरकार नहीं छी त न मांगै छियै। हां गे दहेज के पाई मांगै छी, भीख नहीं मांगै छी भाई बाप से। हम रोज कहै छियै अपना बाबू के, हमर बाबू के चाय देबो काल देबो, हम जोगार क के लक आबै छी आबै छी। चारी में घुन लागल बाप के, एहिमे हमर कोन गलती? घुन लागल छौ, चांदी में घुन लागल छौ बाप के। साकार के बेर त टॉप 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 डांसा बेर जका मुंह बजाउ ओकर। जखनी एले बियाह करे तकरा कोठा वाला घर आ हिप्पी वाला घर, घर चाहिए, कोठा वाला घर चाहिए। हां आ काहे जो भिखारी वाला भीख मंगा वाला। हां के फोन कर बाप के, बाप के फोन कर आ कहीं रुपया लाके तो नहीं तो मार के तोरा खरियान क देबो, जिंदा लाश हम को तोरा बना देबो। समझ में आबै छौ गे? गे तोरा नहीं समझ में आबै छौ? हां एना ही मार खात खाती थेथर भ गेल। लास्ट वार्निंग द रहल छियै, जल्दी फोन कर। आइ साँझ तक हमरा पाई नहीं मिलल त भोरे भोरे डोली जहिना 8 महीना पहिले आयल छलु तहिना अर्थी नहीं निकाल देलियो त हमरो नाम ल लियो साउस ने। बेटा जन्मेने छियै त पाई लेबऽ के हक छी हमरा, बेटी वाली नहीं छी, फलत बेटा पैदा केने छी। हम त बेटा खत्म में क दही, ई खत्म में क दही एकरा। एक चांस दही बेटा, एक चांस दहुन, जल्दी फोन कर बोहा पोता के पाई लके अतौ। हम त कहै छी कि तू हमर बियाह दोसर जगह कतौ क दे। एकरा हटाबौ तहने, अखन त पचनी लागल छौ, पाई कौड़ी नहीं देतौ बेटा। एकरा साफ करबौ आ दहेज चलि अतै पैदले चलि के, तू टेंशन किया लै छै? जो घूम फिर के मस्त रहला जे बेरोजगार छी बैठल ने, कतौ से 5 लाख रुपया आइते त कतौ रोजगार खोल के बैठ जैती ने। अरे सुन ना, 2 लाख हिस्सा करने छै से, हां आ किछ हमहूँ रखले छी आ किछ किस्ती उठा लेबै, देबौ 5 लाख रुपया। हमरा कोनो 2 गो 4 गो या, हमरा एकटा बेटा भगवान देने या केना। ऊ त छोड़ ना, दोसर बियाह जे करबौ तही में 5-6 लाख रुपया भेट जतै। ठीक हो, ठीक छौ? ठीक ठीक। जो हमहूँ देखिए बारी में भ गेलै टोला पर गेला देखै छी। मंगला हां की भेलो? कतऽ रहै छी रो? कहाँ रहै छी? अपना घर द्वार में रहै छी, काम काज में रहै छी, कतऽ रहब? जहिया से बियाह भेलो तहिया से तू घर में घुसल रहै छी हरदम, एको बार ने देखै छियौ तोरा। की करू, पहिले कुमार बार छलै त इधर उधर छुछुआइ छलै, आ बियाह शादी भेलै त अभियो ने कम से कम घर में रहियै। गिरथान भ गेली। सुन ना, की हमर माय की कहलको हन जे 2000 रुपया देबही, हे बड दिक्कत छै हमरा माय के, हमरो स्थिति त तू देखते छी जे केहन स्थिति छै से कह। हमरा लगे कथी खजाना धैले जे 2000 रुपया लेबही? केना बजै छी रे? हमरा लगे पैसा हम सर्विस करै छै, नौकरी करै छै। अरे समाज में सबके सबके बेगरता लागे छै, सब से सब लै छै। हमरा माय के रहै त तू नहीं ल जा। तोरा कथी भेलै रुपया में? तोरा खला ढुक गेलो? नै खला तोरा नै खला ढुक गेलो। तू केहन कुकरम केली जे सै के छोड़ के मोसमात बन के विधवा बन के एता पर my बाप के देहरी तू निपै छी? हां ओहर रही त दिन निक चल त रहता अपना सै पर रहती न ठहर। देखले जुबान में ताला लगा के, जुबान में हम कथी ताला लगा के एहन बात बता छी? गांव गांव पूरा हल्ला भरे टोल टोल अथी कर छी से ना ककर दिन के हाथ से आते हुए मांग में सिंदूर ने हाथ में चूड़िया मंगलसूत्र पहले छी, घुमे त घुरै छी। आ कहै छी हम अपने आप के मोसमा छी, my बाप के देहरी नहीं पैसा। त घुमै छी ने, घुमैत रहै छै तोहर बा my ने घुमे। हां कहि घर वाला के, घर वाला के कहि ना फोन क के पैसा भेज दे तो पैसा का जरूरी। घर वाला के कहि ना पैसा भेज तो पैसा भेज तो जखन हमरा दरवाजा पर जाइ छै तोरा दरवाजा पर जाइ छै लेकिन कोई नहीं। अखन कहै छै त हमरा संगे लड़ै रास्ता पर बैठ के। हमरा पास पैसा उसा नहीं जे कहि देली। तू जमाना बीते छै पैसा को जमाना बीते नौटंकी करत रह। खरना ढुकल छ ना अपना कहै छथिन दोसर के सब कुछ छी ने बढ़िया। की कहली बढ़िया कि अंगोरा रहबे? तू सब हमरा रह देबी तब ने बढ़िया रहबे। हेतै कथी? आँ जे होय के छै हमरा संगे से होय छै। कथी लए कानै छी? कानबे के त एक से दिन फोन करके कहै छै जे बाबू के भेज दे, बाबू के भेज दे। की लेनी देनी गछने छौ नहि गछने छौ, देतै कि नहि देतै त से हमरा साउस सब त फरियाइतै ने। ये तो छौ सब दिन काका फोन ए की कह ओ my के फोन या हो पाई लके आबैया बाबू नहीं मना कर दे ठीक छै रख मना कर देलकै कैसे अरे बाप गे तोरा बाप के हम जेना भौजाई रहियै तेना बोहक पोता हमरा चरेने या घुमेने या से जोर की करू एकरा बाप रे बाप गे गे पाई नहीं देतौ पाई नहीं देतौ बाप मातारी तोहर सीधा कहि देलकौ कि पाई नहीं छै हां एहन कर तू घर से निकाल आ जो बाप के दुहारी पर जत्ता दिन पैसा कतो बैसिए पाई जब तक नहीं देता तू एई घर पे कदम नहीं रखिए निकाल सुनथिन कहल छियै ना जा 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 मैं सुनथिन खुद बाबू के फोन करै छी ल जेते हम अखने ना कैले हतो ये अखने कैले हतो अखने कैले है कहै छै बाबू कहै छै पाई नहीं छी तो जो पाई लके पाई लके आ पाई नहीं लेबे आई घर में तोरा डिहो रानी महारानी बना देबौ बाप रे बा आ त तोर मरला बाबा पाई लके जा कनिया किया कोने छी की भेल हां कथि भेल ये की भेल अंगना से अहाँ चलि एलियै निकल क हम नहीं निकल के लिए काकी त की भेल देख ए लाली काकी की गोर लागै छी खुश रह अहाँ के पुतोह के देखलियन कतौ गाड़ी पकड़ के जाय कतऽ गेल कतऽ गेलै नहीं गेलै से तोरा इएह देखऽ के रहै छौ ककरा कोठी में के धान गिरै छै या ककरा गोटी अरे बात पथार पर के अहाँ के पुतोह के देखली तऽ कहि नहि सकै छी हैं एना किया बजै छियै रे दोसर के घर में हिना लोग हुलकी पारै छै हैं ढाबा लगबैत हुलकी फिरै पारे वाला ई बात भेलै हमरा बुझल ओकर मम्मी आर के तबियत खराब हो गेलै बाप के कहाँ मरो जाइ छै बाप ओकर जा एना किया बजै छियै बाप दादी मरो जैती तऽ कहै छी कर्जा में मुक्का मारि लेती की झगड़ा उगड़ा भेलन की झगड़ा उगड़ा आ पुतो हम मालिक छी कि हमर पुतो मालिक है जे उ हमरा से झगड़ा करत वएह पूछैत तऽ बम के केला छी बम के केला छी नहीं कहै छी खाली रहतो दोसर के घर में हुलकी पारे ओ फल्ला के पुतो के नहीं गेलै चिल्ला के पुतो के नहीं गेलै की करै छी गाँव समाज के लोग छै तऽ देखबै तऽ कहब नै हां एना एना करै छी नहीं कहै छी जाउ अहाँ के तऽ टोकी पुछला हे किया नहीं कतऽ जाइ छै धोची के जलमा हम बात करतियै कतौ मरब जरब ओकर बाप मरो ओकर भाई मरो ओकर मतारी मरो हमरा ओइसँ कोनो मतलब नहीं है बुझले गुस्सा झाड़ेगा तऽ अपना अगना घर में झाड़ू हमरा पर एगो चीज ध्यान में रखिए हाँ। हम दोसर साउस नहीं लागी हां तऽ की करब हमरा घर कथी से करब उ साउस नहीं छी हाँ। कि दू थापा मार के घर में जाँत के रखली पुतोह के घर से बाहर कऽ देलियै या दहेज वाला पाई बाकी छी तै लेल कहली जो बाप मतारी से मांग के लइहे मांग के आनिहे तऽ रहिए नहीं तऽ चलि ओतै रही पैसा द्वारे निकालि हाँ देलियै, तऽ हन। निकालि ई देलियै अहाँ बड़ नीक केलियै ने बड़ नीक हे, किया नहीं बड़ कर नीक केलियै। तोरा मतारी ने तोहर दहेज बाकी छोड़ देने होतौ हां तऽ छोड़ल के नहि छोड़ तऽ की देने होतौ देखलियै मंगल के होते हाँ जे देखे में झरकल नहीं छै 1 रुपया छोड़ने नहीं होतौ आ हमर बेटा तऽ गोर ना छी हमरा चिकन तऽ दहेजो ओते नहि देलकै जो, जो, जएह जो। किछु देलकै सएह बाबू बाबू की भेल एना किया करै छियै बाबू अरे उठ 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 ना पहिले समाज कहना किया एना करला की की भेलै से बाबू बाबू हे भगवान कोनो बातो तऽ कहना की भेलो गए बाबू नहीं रहू पे तो हमरा कोनो भीख मंगा के तू हाथ धरा देते रे लेकिन ओइ कोठा वाला घर के तू सपना नहीं देखते रे से तोरा भेलौ की एना असगरे एलिहे क्यों न संग में ना एना कहने की भेलै हम कहियो जिंदगी में नहीं सोचने रहिए पैर उठा के तोरा द्वार पर हम अइबो लेकिन नहीं हालात एहन आबि गेलै जे हमरा आबऽ पड़ल मजबूरन तोरा द्वार पर दहेज वाला रुपया तू गछ क आ नहीं दै छो ओइके तऽ से हम कहाँ कहलियै हम तऽ कहलियै जे हमरा मात्र 6 महीना के अहाँ टाइम दिअ हम दऽ दै छी ताहि दुआरे तोरा मतलब की भेलौ तोरा संग मारपीट भेलौ है हमरा की भेलै रोज साँझ भिनसर उठौना केने छै दुनू माय बेटा मार तऽ मारा हमरा जा घर से निकाल देलकै कहलकै जब तक रुपया लऽ के नहीं अभी तब तक घर में नहीं रह देबो एहन बात भेलै हँ हाँ तऽ तू बाबू कहिता ने तऽ हम आबि जैतियौ तऽ तू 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 किया एना एलही गए हे भगवान प्यार कतऽ गेलै अच्छा कीड़ा कोन भऽ गेलै समाज में बाबू हम तोरा पैर पकड़ै छी होइया तऽ ओकर पाइ दऽ दो तभिए हम घर आब घर में हमरा बसेरा रहत नहीं तऽ नहीं हम पाइ देबै पाइ देबै पाइ देबै बेटी तू एगो काज कर पर मजबूर भऽ जेबै बाबू तू घर नहीं छोड़ बुझली ने घर पकड़ने रह हम अबै छी हम समय से बात करबै ना हम अपना पाहुनो से बात करबै हम पाइ दऽ देबै सबटा कतऽ जाइ छियै यौ खड़का करैत खेलियै अङ्गनामे आ खड़का करै छियै एहिठिन अखनी खाना खेलियै ना ताहि दुआरे कनि दाँत उतमे फँसि गेल कहू ना की भेलै की हेतै की कहू गाम घर के केहन लीला छै अहाँ सबके रहैत मे से की कहू की भेलै कहू ना तऽ बाजब तब ना हम अरे की भेलै ललिया के पुतोहु नहि है हां ललिया के बेटा के बियाह भेलै से तऽ मालूम अछि हां से तऽ हम सब गेल छलियै बराती में ना हम नहि गेल रहियै बराती में बात खा के गेल छलियै कते साज बाज के बियाह केलकै और कनिया के एक मारि मारै छै ओकर जे की कहै छै बाप जे दहेज नहीं देलकै हन हां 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 जे कुछ देने छै आरो पैसा बाकी हां छै कुछ बाकी छलै ओतऽ तऽ हम सब सुनल छलियै कुछ बाकी छलै बोले बाद में दे देब तै चलते मार पीट के भगा देलकै हन कहलकै हन जो बाप से पैसा लागे ना कनिया एते कानै छै एते कानै छै ककरो धीरज नहीं रहतै ककरो बेटी छियै ने कोई जान से तऽ बात सही कहै छी अहाँ से पहिले कहू आ तकर बावजूद एहन निदर्दी सास तऽ कहियो देखने छै बेटी आ पुतोह में की अंतर छै नहीं सबके देखिए जेना बेटी छै तेना पुतोह छै वएह ना अहाँ अपना बेटी के दोसर के दै छी दोसर के बेटी के अपना घर में आनै छी तऽ बात तऽ बराबर भेलै वो तऽ बेटिए ना भेलै कहू आ मंगलो तेहने छै हां बुझलियै मंगला जे मारि मारि के ठिचौड़ी के लोग घरवाली के लोग मारि मारै छै हैं कते भगवान घर में पाप होइ छै से बुझै छियै हैं सब तऽ बात सही छै से कहू पहिले आ तकर बावजूद बुझियौ जे ई सब एना करै छै बौआ हे जाइ छी हमरा काम छै बहुते ठीक छै हमहूँ देखै छी देखब तऽ कतऽ जाइ छलियै हिनके हम खोजै छलियै हमरा की खोजै छी खोजै छलियै एहि दुआरे हँ जे देखथुन एते साज बाज के पुतोह के अनलखिन घर में कोनो आनै छै सब आनै छै बुझलियै तऽ सब एना मारि पीट के भगा नहि दै छै सबटा दहेजे छन से पहिले कहू तऽ आ केना के मारलखिन ओ कनिया जे कनै छै से ककरो धीरज नहि रहतै बेटी आ पुतोह में की अंतर छै माया लागल तऽ अपना घर में बैसा लितियै ना अपना घर में किया हम सब बियाह करलखिन हिनकर जब अहाँ के बैसा लेबै सुनू सुनू जब नहि बैसाबऽ के मन या जकरा दर्द होइ छै जकरा पेरू में टीस मारै छै हमरा पुतोह के घर में लऽ जाउ हमरा दिक्कत ये हम घर से निकाल देलियै आ दहेज के बाद जे कहलियै बिना पाई के तऽ लोग सांस नहीं लै छै बिना पाई के तऽ एक कदम चलि नहीं सकै छै सब सब दुनिया में कर्जा नहीं मांगै छियै कर्जा नहीं मांगै छियै सरकार नहीं छी से मांगै छियै कर्जा नहीं मांगै छियै सरकार नहीं छी से मांगै छियै बेच लिया कर्जा लऽ लिया तो जा बेचना नहीं रहै पाई तऽ बेटी नहीं जनमैतियै बेटी हमरा हमरा बेटा सुझल है चिकल चुनमुन हां कथा वाला घर नहीं वाला बर चाही समाज में रह के कहै छै तऽ लोक के बर्दाश्त लड़ते ना हमरा कहू तऽ बेटा के संगे उ किछो कर किछो कर पाई कौड़ी खोखी पाई कौड़ी हमरा सरकार ने राह से नहीं देतै हमरा उ नौकरी छी हम ठोक पचर के ल लेबै हम ठोक पकड़ के ल लेबै हम तऽ की करै छी गांव में ककरो सपोर्ट नहीं है चलते हमरा नहीं पटाबऽ के या हमरा नहीं पटाबऽ के या अहाँ के पटाइए ना भगवान के राज जे बनल छी अहाँ के पटाइए ना हमरा नहीं पटाबऽ के या अपना पर की अहाँ पर अखन तऽ घर से बाहर केलियै या ओकरा घर ओकरा नहिरा में जाके अखनी नंगटे नाचही के छी अच्छा तऽ दहेज प्रथा के पैसा नहीं बुझल है हमरा पुलिस में बांध कर के कौन पुलिस बा के के कौन पुलिस बा कौन पुलिस बा हमरा ला कौन बाजा नहीं कहै पार्टी गार्ड तो बढ़िया बड़ा के पेट में गाला होए लगल पेट में गाला होए लगल हमरा पुतोह के निकल जा पैसा ना ले पैसा ना ले पैसा हम कहै छी हम के देबो हमरा मन हम अपना पुतोह के निकाल तोरा के निकाल छियै हमर मन नी राखी कहै के देलकै बुझाय जरूर एक पेटी रुपया भरि के लाबत होतै कैस के बैंक में जाय में कहीं टाइम लगे ना लाइन में लगे पड़े है चेक भजाबे पड़त होतै बाप रे तब तक माले माल भजबे बिजनेसो हमर दनादन चले लगते चल एलियै हाँ पैसा के पेटी कहाँ छोड़ देलियै बाबू कहलकै हन 2 महीना के और टाइम ले हम दऽ देबो पैसा अच्छा तऽ फेर हमर आइ अरमान पर पानी फेर गेलै ने हम तऽ कहले कि तू जेबही आ बाप से पैसा लऽ के एबही लेकिन खाली हाथे ढंढना में तऽ चलि एलही सुनू ना देखियौ माँ कुछ कहै छथिन तऽ चलै छै अहाँ तऽ घरवाला छी अहाँ तऽ कम से कम समझे के कोशिश करू ना हम कथी समझबै तू हमर बात समझै छी जब तोर बात समझियौ आँय एक बेटी के बाप छै हमर बाप ओइसे भी गरीब आदमी छै कतऽ से एते पैसा तुरते देत अहाँके जहाँ से दो ओकर हम ठीका नहीं रखने छियै आ खाली हाथे ढन जति ढन चली। हां ये बहिन ये साँझ में 50,000 देब राख त तनका राख। ढन ढन आयल तो खाली हाथे चली तू त कहली कि बौआ रे गेलो हन तोर कनिया पैसा लाबे ले आय आई खाली हाथे ले ढन ढन खाली हाथे। हम अपना बहिन के कह देलिए ओ कहके 5000 रुपया बहिन हमरा ककरो से लके लगा दे। हम कहलिए 5000 के कहै छै साँझ में धोचिया लेके आबै छी त तोरा 50,000 देबौ। बाप रे बा ये धोची का जलमल के चलते भैया कटनी के चलते बहिन से रिश्ता हमर टूट जात रे दाईब। हम 50,000 से कर ली हम की करी आई हो। अरे कर दी की हम त कहै एकरा दुनिया से उठा दी हम दोसर बियाह कर दोसर बियाह कर। रुकना रुकना।